आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी स यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हम पुनः उपस्थित छी पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ अहाँक सन्मुख में। आजुक दिन हमरा सब जकरियाक पोथी तकर 5 अध्याय 5 पद सँ लऽ कऽ 11 पद धरि देखब। मानियोक हम अहाँक बाजब जे हमरा पछुआड़ी में एकटा मिसाइल बाह्य अंतरिक्ष सँ आबि कऽ खसल अछि और ओहि में सँ 2 गोटे हरा हरा निकसल छथि और ओ आबि कऽ हमरा सँ गप कऽ रहल छथि कि अहाँ एहि बातक ऊपर विश्वास करब, आ जँ अहाँ विश्वास नहि करब तऽ एहि तरहक कथा अहाँके नीक नहि लागत वा अहाँ नहि करबैक। किछु बुधियार लोक छथि जे उड़न तस्तरी पर विश्वास करैत छथिन। किछु लोक तऽ उड़न तस्तरी के देखबाक ऊपर सेहो कहैत छथि आ देखबाक विषय में सेहो वादा करैत छथि कि ओ देखने छथि। ओ तऽ एतऽ धरि कहैत छथिन कि ओ सब तऽ ओहि में मनुखक सेहो देखने छथिन। एहि बातक दावा सेहो लोक करैत छथिन। ओहि में हम छोट छोट मनुखक देखने छी। हम बुझै छी जे हम जतेक लोक एहिठाम अपन देश में रहै छी एना बहुत बरख सँ एहि बातक खोजबीन कयने छी। हमरा सब 2 प्रकारक समूह में सुनि रहल छी। एक समूह बड गंभीरता सँ एहि बातक ऊपर विश्वास करैत छथि जे उड़न तस्तरी होइत अछि, आ दोसर समूह अछि जे एहि बातक शंका करैत छथि और एहि बातक ऊपर पूर्ण रीति सँ इनकार कऽ दैत छथि, अर्थात निरस्त कऽ दैत छथि, ओहि बातक नहि मानै छथिन। प्रभुक दास कहैत छथि कि जहन हम ओतऽ अर्थात अपन एकटा महान नगर में छलहुँ, अपन देश में प्रभुक सेवा कऽ रहल छलहुँ, हमरा एकटा हकार भेटल जे हम सेवाक घाटी में जाउं, मरुभूमिक प्रक्षेत्र में रहैके, जकरा उतरबाक स्थान बाजल जाइत अछि, जतऽ कहियो अंतरिक्ष सँ आबि कऽ मिसाइल खसल छलैक। हमरा कहल गेल छल जे ओहि सबटा हमरा सभक उड़न तस्तरी पर उड़बाक एकटा मौका प्रदान कयलथि। और ओहिठाम हम ओहि कारण सँ गेल छलहुँ हेँ, अर्थात ओहिठाम गेनाइ पसंद कयने छलहुँ हेँ आ करैत छी। पहिल कारण छल कि हम एहि बातक पक्का मानैत छलहुँ जे ओहिठाम अंतरक अर्थात तुरंत स्तरी अछि, और दोसर कारण छल जे हम डेराइत छलहुँ जे हमरा ओहिमे सँ एके बातक के बतौतैत, ओ हमरा उड़ा देत और हम पुनः घुरि कऽ एहिठाम नहि आयब, और एहि कारण सँ ओहिठाम हम जाबे में अर्थात जाय में डेराइत छलहुँ। जकरिया स्वयं उड़न तस्तरी पर विश्वास नहि करैत छथि। ध्यान दियौक, जकरिया स्वयं उड़न तस्तरी पर विश्वास नहि करैत छलाह, मुदा ओ अपन दर्शन में दूटा वस्तु के उड़ैत देखौलथि। ओ बाहरी अंतरिक्ष सँ मिसाइलक देखाबैत छलखिन जे एकटा सांकेतिक अछि, अर्थात ओहि काल में तऽ मिसाइल नहि छलैक। एहि बातक स्मरण राखब जे जकरियाक पोथी पवित्र बाइबल में भेदक खोलऽ वाला पोथी अछि। ई बड बेसी ऊंचाई पर और आत्मिक सद्भाव के आ संवाद के प्रतीकात्मक पोथी के रूप में प्रस्तुत कयल गेल अछि, जे परमेश्वरक ऊंचाई में ओहि बातक बताबैत अछि जे समाद ओ मनुख जाति के देबऽ चाहैत छथि। दोसर शब्द में ओ लिखैत छथि जे ओ संसार सँ बाहरक बात अछि। हमरा सभक दुनू बातक नजर अंदाज करऽ पड़त, भौतिक वादक और आत्मवाद के। हमरा सब होमऽ वाला प्रक्रिया में लागल छी और हमरा सब दोसर दर्शनक देखबाक लेल तैयार छी। एहिठाम हमरा लोकनि के बतायल गेल अछि कि भौतिकवाद आ आत्मवाद दोनों मनुख के तितर बितर कऽ दैत अछि, आ तहन जे दूटा अर्थात तहन जे दूत हमरा सँ कथा कऽ रहल छलाह ओ बाहर आबि कऽ हमरा सँ बजलाह, आँखि उठा कऽ देखियौक जे ओ कोन वस्तु निकसल जा रहल अछि। जकरिया पोथी तकर 5 अध्याय आ तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। आर पुनः हुनक अपन आँखि उठा कऽ देखलथि, सपना नहि छल, और स्वर्गदूत एहि बातक बता रहल छलनि, ऊपर उठि कऽ कने देखियौक। हम पुछलियनि जे ओ की छथि, अर्थात ओ की अछि। ओ बजलाह, वस्तु जे निकसत जा रहल अछि, अर्थात जे वस्तु निकसल जा रहल अछि ओ एकटा एपाक नाम अछि। ओ पुनः बजलाह, समस्त राष्ट्र में लोकक यह स्वरूप छनि। जकरिया पोथी 5 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। जहन अहाँ अंतरिक्षक विषय में ठीक सँ सुनब तऽ बड़ उत्साहित भऽ जायब जे ओ बहुत दूर नहि गेल छलाह। ओ तऽ प्रथम मनुख छथि जे अंतरिक्ष में गेल छलाह। एहिठाम तऽ बड़ एकटा स्त्री अंतरिक्ष में छथि। एहिठाम देखाओल गेल अछि कि एहिठाम तऽ एकटा स्त्री अंतरिक्ष में छथि, आर जकरिया एकटा जवाब हुनका सँ चाहैत छलाह। आ पुनः हम की देखलहुँ हैं जे एपाक शीशाक ठकना उड़बा जा रहल अछि और एकटा स्त्री छथि जे एपाक बीच में बैसल छथि। जकरियाक पोथी 5 अध्याय तकर 7 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। हमरा सब जाय दर्शनक एहि दर्शन में देखैत छी ओ अछि जे न्याय के क्रमबद्धता में पापक लेल होइत अछि, अर्थात न्याय के क्रमबद्धता पापक लेल होइत अछि। ओ इसरायलक पापक और कुविचारक लेल हुनक न्याय होइत ई बात सहस्राब्दीक दिस ताकैत अछि, जहन पाप और दुराचार एहि धरती पर बहुत बेसी बढ़ि जेतैक। एहि भूमि पर सब ठाम केवल एहि तरहक लोकक दर्शन हैत, आर ई बात बेबीलोनक न्यायक दिस सेहो बताबैत अछि। जाहि बातक आरंभ सहस्राब्दीक काल में होइत, एहि बातक प्रकाशनक पोथी तकर 18 अध्याय में आ तकर 18 पद में अहाँ देख सकैत छी। ओहिठाम हमरा सब एहि बातक देखब जे बेबीलोनक न्यायक देखैत छी और प्रकाशनक पोथी तकर 17 अध्याय में धार्मिक बेबीलोनक न्यायक विषय में कहल गेल अछि। परमेश्वर एहि बातक ऊपर न्याय अवश्य करताह, हुनक आज्ञा छनि। परमेश्वर टाकाक प्रेमक न्याय करताह और सबटा लालच जे मनुखक विधा में समाहित भऽ गेल छनि, अर्थात मनुख ओहिसँ बहुत बेसी प्रभावित भऽ गेल छथि, हुनको सब गोटेक न्याय कयल जेतनि। वएह पैघ वस्तु नापनाइ आर लोहा सँ बनल छलैक जे सामान्यतः बड़ भारी होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी में एहिठाम देखैत छी। वएह पदार्थ होइत अछि जाहि बातक एहिठाम हमरा लोक वाणिज्य के क्षेत्र में काज करऽ वाला कर्मचारी के नापैत देखैत छी, जतेक लोग वाणिज्यक क्षेत्र में काज कऽ रहल छथि। हमरा सब पाबैत छी जे इजरायली के पैघ पाप सँ एकटा पाछाँ करबाक अछि। हुनका सभक टाकाक प्रति व्यामोह बहुत बेटी बढ़ि गेल रहनि। जहन ओ सब बेबीलोनक दासत्व सँ घुरि कऽ आयल छलाह और सांसारिक वस्तुक प्रति अथाह लगाव ई एकटा गवाह अछि जे हुनका सभक पापक दिस लऽ गेल रहनि। महानतम पाप इएह थिक। अहाँ बुझि सकैत छी जे ई तऽ बड घाव अछि, अर्थात बड घबरा देबऽ वाला स्वरूप छल पापक के। आर नहेमिया एहि सबटा बात सँ निष्पक्ष भऽ कऽ एहि बातक बाजैत छथि। ओ सब अपन भाई बंधु के बड ऊंच प्रतिशत पर कर्जा देने छलाह। यह बात आर एहि बातक मनाही कऽ दैत छल। मूसाक व्यवस्थाक अनुसार नहेमियाक एहि अर्थ मे हुनका सभक मजबूत कऽ देने रहैक, किएक तऽ मूसाक व्यवस्थाक अनुसार एहि बातक मनाही छलैक कि अहाँ अपन भाई बंधु सँ सूदखोरी नहि करब। पुरना नियमक आखिरी पोथी माला मे हुनका सभक गिनतीक ओहिठाम ओहि भूमि मे केहन रहनि तकर तस्वीरक प्रस्तुत कयने छथि। मलाकी एहि बातक प्रश्न कऽ रहल छथि कि मनुख परमेश्वरक ठकि सकैत अछि। ध्यान दियौक कि मनुख परमेश्वरक ठकि सकैत अछि। विश्वास करू, परमेश्वर एहि बातक उत्तर देलनि जे सम्पूर्ण राष्ट्र हमरा धोखा देने अछि, हमरा लूटने अछि। अहाँ देखैत छी कि ओ सब वाचा तोड़यवला पाप कयने छथि। ओ अपन धनक बढ़ेबाक लेल गरीबक संगे दुर्व्यवहार कऽ रहल छथि आ ओ अपना आन भाइक संगे सेहो बड खराब व्यवहार कऽ रहल छथि आ हुनका सभक प्रोत्साहित नहि कऽ रहल छथि, मुदा हुनका सभक हतोत्साहित कऽ रहल छथि। ओ सब परमेश्वरक लुटबाक प्रयास कऽ रहल छथि। बड स्पष्टताक साथ मलाकीक पोथी मे हमरा लोकनि एहि बातक देखै छी आ ठीक यैह कारण जे ओ जकरियाक दिन मे सेहो कऽ रहल छथि और परमेश्वर हुनका सभक सन्मुख मे एहि बातक राखि रहल छथि जे सम्हरि जाउ। ओ चाहैत छथि जे बाद अर्थात वादा तोड़बाक पाप भूमि सँ चलि जाय। परमेश्वरक मनक इच्छा यैह छनि, हुनक आंतरिक इच्छा यैह छनि, ओ हुनक मनसा यैह छनि कि एहिठाम एहि भूमि पर सँ, एहि धरती पर सँ वादा अर्थात वाचा तोड़यवला पाप उठि जाय। एकटा स्त्री छथि जे एपाक मध्य में बैसल छथि। पवित्र पोथी में कोना ठाम अर्थात पवित्र पोथी में कोनो ठाम हमरा सब स्त्री के देखै छी और ई एकटा बुराई के द्योतक अछि। उदाहरणक लेल प्रभु यीशु मसीह एकटा स्त्री के दृष्टांत में एहि बातक बाजैत छथि। अहाँके स्मरण होइत मत्ती रचित सुसमाचार तकर 13 अध्याय आ तकर 33 पद में एहिठाम एहि बातक बखान भेटैत अछि। ओ एकटा दृष्टांत के सुनौलथि। स्वर्गक राज खमीरक समान अछि जकरा कोनो स्त्री लऽ कऽ 3 पसेर आटा में अर्थात 3 पसेरी आटा में मिला देतनि आर होइत होइत ओ सबटा खमीर भऽ गेलैक। एहिठाम प्रभु यीशु मसीह स्त्री के जे पापिनी अछि हुनका विषय में बाजने छथिन। मत्ती रचित सुसमाचार 13 अध्याय के 33 पद में जे स्त्री खमीरक आग में राखि देली और खमीर बुराई के प्रतीक अछि आर यह बुराई खमीर एहिठाम पवित्र पोथी में सिद्धांतक अर्थात बुराई के सिद्धांतक प्रतीक अछि। आर जहन एकटा स्त्री के पवित्र पोथी में देखावल जाइत अछि धर्मक परिप्रेक्ष्य में उदाहरणक लेल में तहन कलीसिया जतऽ एक स्त्री छली जाबेल जे अपना आप के अर्थात जे अपना आप के स्त्री भविष्यवक्ता कहैत छली। प्रकाशनक पोथी तकर 2 अध्याय तकर 20 पद में हमरा लोकनि ओहि प्रकाशनक देखै छी, ओहि महान विषय में देखै छी, तकर अध्ययन करै छी। 17 अध्याय के अभिव्यक्ति में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं जे बुराई के प्रतीक छली, जे बुराई के प्रतिनिधित्व करे छली और जकरिया के दर्शन में स्त्री इसराइली राष्ट्र के प्रतिनिधित्व कऽ रहल अछि, अर्थात बुराई के प्रतिनिधित्व कऽ रहल अछि। आ जे स्त्री वाणिज्य में चलि गेल छली परमेश्वर हुनका सभक आशीष देबा चाहैत छथि, मुदा हुनका सभक पापमय काजक कारणे ओ प्रथम निष्कपट हुनका सभक करऽ चाहैत छथि, किएक तऽ ओ कहलनि कि पाप नहि करू, नहि तऽ अहाँ बहुत बेसी न्याय के भागीदार भऽ जायब। दूत कहलनि एकर अर्थ तऽ 2 दृष्टांत अछि और ओ ओहि स्त्री के बीच में दबा देलनि आ शीशाक ओहि ढक्कन सँ एपाक मुख बंद कऽ देलनि। जकरियाक पोथी 5 अध्याय तकर 8 पद। पद 8 में ओ स्त्री के पापक फलक बताओल गेल अछि आ परमेश्वरक न्यायक देवल गेल अछि। आउ अब हमरा सब अगला पदक देखी जे ओहिठाम पिता परमेश्वर अहाँक बा हमरा की बता रहल छथि। आ तहन हम आँखि उठौलहुँ तऽ की देखलहुँ जे 2 स्त्री सब चलल जाइत अछि जिनक पाँखि हवा में पसरल छनि और हुनक पाँख लग लग कऽ जकाँ अछि आरो एपाक सरंग आ धरती के बीच में उड़ कऽ अर्थात उड़ा कऽ लऽ जा रहल अछि। जकरियाक पोथी 5 अध्याय तकर 9 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। एतद हम एहि दुनू स्त्री के उड़ैत स्त्री कहैत छियनि, मुदा ई दुनू कोन बातक प्रतीक अछि वा कोन बातक प्रतिनिधित्व ई दुनू स्त्री करैत अछि तकरा विषय में हमरा लोकनि कने देखब, किएक तऽ पवित्र पोथीक अध्ययन में ई बात बड़ बढ़िया अछि, बड़ बढ़िया। ई दुनू बुराई के अर्थात बुराई के प्रतिनिधित्व करैत छथि। जो हमरा लोकनि अंग्रेजी भाषा में बाजी तऽ कहब कि दुनू स्त्री बुराई के एजेंट करैत छथि। बिल्कुल एही तरह एहि हिसाब में हमरा लोकनि एपा में एहि बातक बचावल गेल फेरा में देखैत छी। और स्वर्गदूत हुनका विषय में बजलाह, ई तऽ दुष्टता अछि। ध्यान दियौक, स्वर्गदूत हुनका विषय में बाजलथि, ई तऽ दुष्टता अछि। हुनका सभक लग में पाँखि रहै, जेनाकि लग लगक पाँखि होइत अछि। ओ बड़ ताकतवर एकटा पक्षी अछि जे पवित्र पोथी में लग लग स्वर्गदूतक तस्वीर नहि अछि। एकटा गंदा पक्षी के अछि, एकटा अपवित्र चिड़ै के अछि, एकटा गंदा चिड़ै के अछि। एहि बातक विषय में हमरा लोकनि पवित्र पोथी के अध्ययन सँ सीख रहल छी। आ तहन हम ओहि दूत सँ जे हमरा सँ गप कऽ रहल छलाह पुछलियनि, ओ एपाक कतऽ लऽ जाइत अछि? ओ बजलाह, सिनार देश में नेने जा रहल अछि, जे ओतऽ हुनका हेतु एकटा भवन बनाबी। आ जहन ओ तैयार कयल जेतैक तहन ओ एपा ओतऽ अपना पाया पर ठाढ़ कयल जेताह। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी के अध्ययन सँ देख रहल छी। परमेश्वर एहि बातक ईश्वर विहीन आ ईश्वर विहीन अविश्वासी के बीच में फलिस्तीनी सँ बाहर हटा कऽ देख रहल छथि। ओ तऽ वाणिज्यक एकटा तरीका छलनि। आ हम चाहैत छी जे एहिठाम अहाँ किछु देखियौक। इजरायली के धियापुता सब तऽ खेतिहर और प्रभु के सेवा के लेल काज कऽ रहल छलाह, मुदा हुनका सभक मन प्रभु में बहुत नीक रीति सँ अब लागल नहि छलनि। आर मूसाक अधिकांश व्यवस्था एहि तरहक जीवनचर्या सँ जुड़ल छनि। आर यह तऽ एहि बातक बताबैत अछि जे भिनसरे के विषय में निर्देशन दैत अछि। दाखलता आ दाखक बारी, दाना और अंजीर आदि और एहि तरहक आन वस्तु और हमरा सभक काल में जतेक यहूदी सभक फलिस्तीन सँ आबैक रहनि ओ सब आबि गेल छथि। जमीनक बड पैघ हिस्सा में ओ सब पसरल छथि, मुदा जहन ओ सब भूमि पर सँ बाहर छथि ओ सब दोसरो घाट दऽ कऽ एहिठाम आबि सकैत छथि, मुदा ओ सब फंदा में फंसल छथिन। हम एहिठाम बाजि रहल छी कि आनो देश में ओ सब पसरल छथि। सुनलहुँ हेँ जे यहूदी किसान छथि और ओ सब बड़ नीक रीति सँ खेती कऽ रहल छथि, किएक तऽ खेती के ज्ञान हुनका सब गोटे के बहुत बेसी मजबूत रहनि। आ जहन ओ सब बेबीलोनक दासत्व में छलाह ओ सब वाणिज्यक काज सीख लेने रहथि आर ओ एहि काजक गैर यहूदी सँ सीखने छलाह। ओ सब बड़ नीक धंधा वाला बनि गेल छलाह आर एहि कारणे हुनका सभक मोन में धनिक बनबाक लेल बहुत बेसी व्यामोह भऽ गेल रहनि, अर्थात धनी बनबाक प्रति हुनका सभक बेसी ललसा बढ़ि गेल रहनि। हुनका सभक मोन में धनक प्रति व्यामोह पैदा भऽ गेल रहनि, किएक तऽ ओ सब एहि बातक गैर यहूदी के बीच में बेबीलोन में देखने छलाह। प्रकाशनक पोथी तकर 18 अध्याय में अहाँ एहि बातक देख सकैत छी वा एहि बातक पाबि सकैत छी जे परमेश्वर धंधा वाला के न्याय करऽ जा रहल छथि। ओ वाणिज्य में बेबीलोनक न्याय करऽ जा रहल छथि। आब अहाँ एहि बातक अर्थ कने अलग नहि लगायब कि परमेश्वर ई नहि चाहैत छथि कि अहाँ वाणिज्य नहि करियौक, अहाँ व्यापार नहि करियौक। हमर मित्रवर, बाइबिल एकटा क्रांतिकारी पोथी अछि। शायद एहि कारणे बहुत लोग एहि पोथी के पसंद नहि करैत छथि। कहल जाइत अछि कि जहन केओ मनुख सहाय पवित्र बाइबिल सँ धनिक बातक सिद्धांतक सिखलाह, ओ हम सोचैत छी जे ओ सिखलाह, मुदा हम अहाँके बताबऽ चाहैत छी जे याद दियाबऽ चाहैत छी जे बाइबिल में बहुत किछु गरीबक लेल बताओल गेल अछि आ धनिकक विषय में सेहो बहुत किछु बाजल गेल अछि। याकूबक पोथी तकर 5 अध्याय तकर 1 पद सँ लऽ कऽ 3 पद धरि प्रथम अहाँ एहि बातक देख सकैत छी, जाहि बातक बड़ स्पष्टता के साथ अभिव्यक्त कयल गेल अछि। हे धनिक सब, सुनि तऽ लिअ, अहाँ अपन आबय वाला कलेश पर जिकर कस करू, अर्थात चिकरि कऽ कानू। अहाँक धन बिगड़ गेल अछि और अहाँक वस्त्र कीड़ा खा गेल अछि। अहाँक सोना चानी में काई पड़ि गेल अछि और ओ काई अहाँक ऊपर गवाही दैत और आगि के समान अहाँक मुंह से खा जायत। अहाँ अंतिम युग में धन बटूर रहलहुँ हैं। याकूबक पोथी तकर 5 अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ओ एहिठाम धनक जोर करबाक संबंध में गप कऽ रहल छथि जे अंतिम युग में धन संग्रह कोनो फायदाक वस्तु नहि थिक। एहि अंतिम युग में धनक संग्रह कोनो नीक बात नहि अछि। एहि बातक बहुत लोक कने आन जकाँ लऽ लैत छथि, एहि बातक लोक कने आन जकाँ बुझि जाइत छथि, मुदा एकर अर्थ जेना लोक बुझैत छथि ओहि तरह नहि थिक। आ देखियौक जे मजदूरा सब अहाँक खेत कटलाहा, हुनका एहि मजूरीक जकाँ अहाँ धोखा दऽ कऽ राखि लेलहुँ हेँ। चिकरि रहल अछि आर लवना वलाक दोहाई सेनाक प्रभुक कान धरि पहुँच गेल छनि। एहि बातक हमरा लोकनि याकूबक पोथी 5 अध्याय के 4 पद में देखै छी। हम तऽ ई सुनि कऽ बड़ आश्चर्य में पड़ि जाइत छी जे परमेश्वर ओहू काल में एहि तरहक वर्गक लोकक खाय ले राखैत छलाह, अर्थात एहि तरहक वर्गक लोकक लेल बड़ बेसी ध्यान राखैत छलखिन। परमेश्वर न्याय करऽ जा रहल छथि और एहि तरहक लोक सँ बदला लेबऽ जा रहल छथि। आ जँ कोनो क्रांतिकारी पोथी एहि तरहक अछि तऽ हमरा कहियौक। ओ प्रभुक वचनक पोथी अछि, पवित्र वचन अछि, जीवित वचन अछि, अर्थात पवित्र बाइबिल, जे ओहि तरहक लोकक लेल बहुत गंभीरताक साथ विचार राखैत छथि कि जे केओ गरीब छथि परमेश्वर हुनको अपन शरण में लेबऽ चाहैत छथिन। आर अब एहिठाम देखियौक जे जकरिया जे बातक बात कऽ रहल छथि स्वर्गदूत सँ कहैत छथि, ई एपाक अहाँ कतऽ लऽ कऽ जा रहलहुँ हेँ? और ई स्वर्गदूत उत्तर दैत छथिन, सिनार में जतऽ एकटा मुकाम बनि रहल अछि ओहिठाम लऽ जायब। सिनार कतऽ अछि? ई तऽ बेबीलोन धरती पर अछि। परमेश्वर एहि बुराई के ओतऽ घुरा देथिन जतऽ सँ ई आयल अछि और अंतिम नष्ट कयल गेनाइ ई बातक एहिठाम बताओल गेल अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी कि प्रेरित यूहन्ना एहि बातक अपन दर्शन में देखने छलाह। प्रकाशनक पोथी तकर 18 अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 5 पद में अहाँ एहि बातक बड़ स्पष्टता के साथ देख सकैत छी। आ तकरा बाद हम एकटा स्वर्गदूत के ऊपर सँ उतरैत देखलहुँ हेँ, जिनका पैघ अधिकार प्राप्त रहनि आ धरती हुनक तेज सँ चमकि उठलिक। एहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथी में देख रहल छी। ओ ऊंचा स्वर में शोर पाड़ि कऽ बजलाह, खसि गेलैक, पैघ बेबीलोन खसि गेलैक। ओ दुष्ट आत्माक निवास और हरेक अशुद्ध आत्माक अड्डा और हरेक अशुद्ध घृणित पक्षीक ठंडा वा अड्डा भऽ गेल, किएक तऽ हुनका अभिव्यक्ति के कारणे भयानक मदिरा के कारणे समस्त जाति खसि पड़लैक और धरती के राजा सब हुनका संगे व्यभिचार कयलाह और धरती के व्यापारी हुनका सुख विलासक बहुतायत के कारणे धनवान भऽ गेल छथि। आ पुनः हम स्वर्गदूत सँ एकटा शब्द सुनलहुँ हेँ, हे हमर लोक सब, ओहि मे सँ निकलि जाउ जे अहाँ ओकर पापक भागी नहि बनू और ओकरा मे सँ विपत्ति सँ कोनो अहाँक ऊपर नहि आयत। परमेश्वर कहलनि कि जतेक विपत्ति हुनका मे सँ अछि ओहि मे सँ एकोटा विपत्ति के हम अहाँक जिंदगी मे नहि आबऽ देब, किएक तऽ हुनक पापक ढेरी स्वर्ग धरि पहुँच गेल अछि और हुनक अधर्म परमेश्वरक स्मरण आयल छनि। एहि बातक अहाँ प्रकाशनक पोथी 1:18 अध्याय के 1 पद सँ 5 पद में देख सकै छी। हमर मित्रवर, हमरा सभक काल में परमेश्वर बड़ नीक रीति सँ काज कऽ रहल छथि। धन इकट्ठा नहि करू अनीति सँ, ध्यान राखब। अब हमरा विदा दिअ, किया तऽ अहाँ सँ विदा होय के हमर बेरा भऽ गेल। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।